नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस रात से सुनाओ जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। बंदी गृह के विद्यालय में परिणत करब पर समाज कल्याण मंत्री न्यौपाने के कहब। नेकपा माओवादी द्वारा नेपाल में भारतीय सवारी साधन प्रवेश में लगाओल गेल रोक प्रति तराई मधेश मुस्लिम संघ धुमसाक आपत्ति। प्रतिपक्षी दल सब आश्विन 15 गते करत आंदोलन कार्यक्रम घोषणा। नेपाल की सुरक्षा कमजोर रहल भारत के दावी। निर्भय भऽ जीवन गंडक क्षेत्र के बासिन्दा के प्रधानमंत्री के आग्रह। आज जनकपुर में भऽ रहल अत्याधिक विद्युत कटौती प्रति स्थानीयवासी सब आक्रोशित। महिला बाल बालिका तथा समाज कल्याण मंत्री बद्री प्रसाद न्यौपाने बंदी गृह के विद्यालय में परिणत करऽ पड़ल बतौने छलखिन। मंत्री न्यौपाने व्यक्ति आ व्यक्तित्व में ज्ञान से सुधार आउत कहैत कारागार से बेसी विद्यालय खोलल जाय त समाज अपराध रहित हैत विश्वास व्यक्त कयने छलखिन। बंदी सरोकार एवं सहयोग केन्द्र नेपाल नामक संस्था के आइ राजधानी में उद्घाटन करैत ओ बंदी बनाकऽ व्यक्ति में रूपांतरण आबऽ के संभावना कम रहला सँ ओकरा सबके अपराध कर्म बोध कराओल जा सकत त अपराध न्यूनीकरण होबऽ सकत बतौने छलखिन। ओ उच्च स्तरीय कारागार सुधार सुझाव आयोग के प्रतिवेदन कार्यान्वयन कराबऽ अपने सकभर प्रयास कर प्रतिबद्धता व्यक्त करैत ओहि के लेल एखनुका सरकार गंभीर रहल बतौने छलखिन। नेकपा माओवादी द्वारा आंदोलनक क्रम में घोषित भारतीय नंबर प्लेटक सवारी साधन नेपाल में प्रवेश नहीं कर देबय के कार्यक्रम प्रति अपन गंभीर ध्यान आकर्षण भेल तराई मधेश मुस्लिम संघ धुमसा जनौलक अछि। भारत संग नेपाली के बेटी रोटी के संबंध रहल छेना नेपाली सब भारत में आवाजावत करल तेना भारतीय के सेहो आवाजावत करऽ के अधिकार रहल तराई मधेश मुस्लिम संघ धुमसाक संयोजक हकीम रायन द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। कोनो एकता पार्टी के भारतीय सवारी साधन के नेपाल प्रवेश में रोक लगौला से ई मान्य नहि भेलाक कारणे एहन कार्यक्रम फिर्ता लेबऽ विज्ञप्ति में अनुरोध कयल गेल अछि। राष्ट्रीय सहमति के लेल प्रधानमंत्री के राजीनामा के मांग करैत आयल प्रतिपक्षी दल सब आश्विन 15 गते आंदोलन कार्यक्रम सार्वजनिक करा के निर्णय कयलक अछि। नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, नेकपा माओवादी लगायत विभिन्न 16 दलक आई एमाले केन्द्रीय कार्यालय बल्खु में बैसल बैसार से 15 गते पत्रकार सम्मेलन कऽ आंदोलनक स्वरूप सार्वजनिक करा के निर्णय कयल गेल छल। कांग्रेस प्रवक्ता दिलेन्द्र प्रसाद बज्जू आंदोलनक खाका के संबंध में थप छलफल करब बाँकी रहल कार्यक्रम किछु दिन अबेर हैत बतौने छलखिन। बड्डू एखन असंवैधानिक सरकारक कारण देश में अराजक अवस्था आयल बतबैत ओहि के लेल अनावश्यक लेल दबाव देबऽ एकजुट होबऽ पड़त आंदोलन करा सहमत रहल समेत जानकारी देने छलखिन। विगत में असुरक्षा के कारण काज कर नहीं सकल कहैत भारतीय पक्ष नेपाल से सुरक्षा के मांग कयलक अछि। नारायणी नदी में आयल बाढ़ कारणे जोखिम में पड़ल दक्षिणी क्षेत्र के सर्वसाधारण के अवस्था बुझल नवलपरासी पहुंचल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई पत्रकार सब संग बातचीत करैत भारतीय पक्ष संग के वार्ता में अपने तत्काल गंडक क्षेत्र में काज कर आग्रह केने बतौने छलखिन। हेलीकॉप्टर मार्फत 24 सदस्यीय टोली सहित नवलपरासी पहुंचल प्रधानमंत्री पक्ष भारतीय पक्ष सुरक्षा मांग केने अपने सुरक्षा देबऽ के लेल सहमति केने जानकारी देने छलखिन। भारतक आग्रह अनुसार आगामी दिन में सहज वातावरण सृजना कऽ देबाक प्रधानमंत्री भट्टराई बतौने छलखिन। ओ भारतीय पक्ष किछु दिन भीतर काज शुरू करत कहैत गंडकवासी के निर्धक बन आग्रह केने छलखिन। आगामी वर्ष भीतर गंडक क्षेत्र में पूरा तटबंध कयल जायत प्रधानमंत्री के आश्वासन रहल छल। टोली में सहभागी भौतिक योजना तथा निर्माण मंत्री हृदय त्रिपाठी विरूद्ध स्थानीय नागरिक सब नाराबाजी केने छल। अपन क्षेत्रक नेता रहितो गंडक समस्या के विषय में वास्ता नहि केने कहैत स्थानीयवासी सब त्रिपाठी कार्यक्रम में संबोधन कर रहल समय में नाराबाजी केने छल। गंडक क्षेत्र के निरीक्षण के बाद प्रधानमंत्री सहितक टोली काठमांडू घुरल छल। छैठ फुसलाक भारत बिसऽ लगल सर्लाही भक्तिपुर वार्ड नंबर 7 शंकरगंजक 7 गोटे किशोरी सम्बन्धित 6 गोटे के आई अपन अपन परिवारजन के जिम्मा लगाओल गेल अछि। लालबंदी स्थित बाल संरक्षण संस्था के दिनेश केमरे के अनुसार नवीना कुमारी माझी, बिंदु कुमारी माझी, विजिता कुमार माझी, अनिता कुमारी माझी मुसहर, मिंत्रा कुमारी आ अनिता माझी के आई अपन अपन घर पठाओल गेल अछि। भारत के सीतामढ़ी सँ काल्हि साँझ सर्लाही लाओल गेल ओकरा सबके भक्तिपुर स्थित इलाका प्रहरी कार्यालय के राखल गेल छल। ओहि किशोरी सबके गाँव के महिला काज लगा देबाक लेल कहै 6 महीना पहिने फुसलाक भारत पहुंचौने छल। ताहि क्रम में ओकरा सबके भारतीय प्रहरी भिट्ठा मोड़ सँ पकड़ाउ कऽ सीतामढ़ी स्थित मानव बेचबिखन विरूद्ध काज करऽ वाला संस्था अद्वितीय संस्था के जिम्मा लगौने छल। ओहि किशोरी सबके भारत पहुंचाबऽ वाला व्यक्ति बाला के भक्तिपुर शंकरगंजक 2 महिला के आवश्यक कानूनी प्रक्रिया आगू बढ़ा भारत सरकार जेल चलान केने बताओल गेल अछि। पर्यटन क्षेत्रक समस्या समाधानक लेल सरकार के नया नीति बनाबऽ पड़त पर्यटन व्यवसायी सब मांग केलक अछि। 40 वर्ष पहिने बनल कानून के आधार में पर्यटन क्षेत्र के विकास कर नहि सकलाक कारणे नया नीति बनाबऽ पड़त व्यवसायी सबक कहब रहल अछि। 33वां विश्व पर्यटन दिवस के अवसर पर राजधानी के पर्यटन बोर्ड में आयोजना के लेल कार्यक्रम में व्यवसायी सब पर्यटन रोजगारी आयोजनक क्षेत्र में रूप में विकास करऽ पड़ऽ के मांग केने छल। पर्यटन क्षेत्र के राष्ट्रीय प्राथमिकता में रखला पर मात्र नेपाल पर्यटन के क्षेत्र में सफल हैत व्यवसायी सबक कहब रहल छल। कार्यक्रम में संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री पुष्पबहादुर बोगटी पर्यटन क्षेत्र के विकासक लेल नेपाल सरकार प्रतिबद्ध रहल बतौने छलखिन। गैर सरकारी संस्था महासंघक 7वां महाधिवेशन आइ से राजधानी में शुरू भेल अछि। महाधिवेशन के आइ राजधानी के सभागृह में राष्ट्रीय मानवाधिकार आयोगक अध्यक्ष केदारनाथ उपाध्याय उद्घाटन केने छलखिन। ओ गैर सरकारी संस्था देश में लोकतंत्र के स्थापना कर उल्लेखनीय भूमिका निर्वाह केने बतबैत देश में राजनीतिक संकट आयल समय राजनीतिक दल तथा कार्यकर्ता के सही बाट देखाब नागरिक समाज निष्पक्ष भ कार्य सम्पादन करऽ पड़ऽ के सुझाव देने छलखिन। संस्थाक अध्यक्ष डाक्टर नेत्र प्रसाद थिमल सिन्हा महासंघ में आबद्ध संस्था कोनो भी दल संग आबद्ध नहि भ देश में विकासक लेल क्रियाशील रहल बतौने छलखिन। काल्हि धरि चलऽवला महाधिवेशन सँ महासंघक नया नेतृत्व चयन करत। महाधिवेशन में जिला प्रतिनिधि 881, केन्द्रीय कार्य समिति के 31 आ क्षेत्रीय प्रतिनिधि 15 क कुल 927 गोटे सहभागी रहल छल। जिला वन कार्यालय रौतहटद्वारा निलंबन कयल गेल 9 गोटे कर्मचारी सबके निलंबन फुकुआ कयल गेल अछि। निलंबन फुकुआ होवला कर्मचारी समेत तत्कालीन वृंदावन रेंजर पोस्ट में कार्यरत फॉरेस्ट लेखनाथ भंडारी तथा सशक्त वन रक्षक ग्यासुद्दीन देवान, सुबोध मिश्र, महावीर प्रसाद चौधरी, राजकुमार राय रहल अछि। वन रक्षक तरफक अरविंद कुमार श्रीवास्तव, सुरेश पंडित, राजकुमार यादव तथा वीरेन्द्र राउत कुर्मी रहल वन कार्यालय जनौलक अछि। बीतल साउन 15 गते जिला वन अधिकृत सहितक टोली चांदी खोला से 5 किलोमीटर पूर्व में रहल राजमार्ग से दक्षिण के वृंदावन रेंजर पोस्ट अंतर्गत क्षेत्र में स्थलगत निरीक्षण कला बाद 24 टा गाछ सब तत्काल हानि नोकसानी भेल पौला बाद उप सचिव जगदीश कुमार गुप्ता के सिफारिश में साउन 26 गते से लागू होबय सका वन कर्मचारी सबके निलंबन कयल गेल छल। सन् 2014 के डीभी के लेल आबय वाला हप्ता में फारम खुजवला अछि। नेपाली समय अनुसार बीतल राति 9:45 बजे से अमेरिका के डाइवर्सिटी वीसा कार्यक्रम जारी रहल अछि। अक्टूबर 2 में शुरू होय वाला ई चिट्ठा कार्यक्रम में नेपाली समय अनुसार सन् 2012 नोभेम्बर 3 तारीख शनि दिन राति 9:45 बजे समाप्त हेबाक अमेरिकी विदेश विभाग जनौलक अछि। डीवी के आधिकारिक वेबसाइट www.dvlottery.state government रहल अछि। डीवी सँ 55,000 विदेशी अमेरिका में काम क सकैत रह के अधिकार पत्र ग्रीन कार्ड पाओत। बांग्लादेश, ब्राजील, कनाडा, चीन, Colombia, Dominican Republic, Ecuador, El Salvador, Haiti, Bharat, Jamaica, Mexico, Pakistan, Philippines, दक्षिण कोरिया, संयुक्त अधिराज्य तथा एकर अधीन में रहल भूभाग तथा वियतनाम के नागरिक सब डीवी में सहभागी नहि हेबा पाओत। हांगकांग, मकाओ आ ताइवान के व्यक्तित्व सबके डीवी में सहभागी होबा पाओत। डीवी के परिणाम सन् 2013 में 1 में निकलत विभाग जनौलक अछि। दशैं, दीपावली जेहन पाबनि नजदीक आबि रहल समय में सवारी साधन में होवला अनियमितता के मध्यनजर करैत यातायात व्यवस्था विभाग एहन काज करऽ नहि देबाक लेल आग्रह केने छल। विभाग विजयादशमी तथा दीपावली के समय में होवला घटना नियंत्रण करऽ लेल सवारी साधन सबके क्षमता से बेसी यात्री लोड नहि करऽ के सेहो निर्देशन देलक अछि। विभाग पाबनि सबके समय में तोकल गेल भाड़ा से बेसी असूल करऽ वाला व्यक्ति के कार्रवाई करत बतौलक अछि। यातायात व्यवस्था ऐन 2049 तथा नियमावली 2054 के अनुसार विभाग ट्रैफिक प्रहरी यातायात व्यवस्था कार्यालय के मदद करऽ आग्रह केलक अछि। लंबा दूरी के यात्रुवाहक रात्रि तथा दिवस सेवा के सवारी साधन में 2 गोटे चालक के व्यवस्था कर विभाग आग्रह केलक अछि। अनियमित तरीका से भ रहल विद्युत कटौती के कारणे एखन जनकपुरवासी सब समस्या में पड़ल अछि। लोड शेडिंग के समयावधि बाहेक प्राधिकरण बेर बेर विद्युत कटौती कयला से स्थानीयवासी सब आंदोलित होबय पर बाध्य बनैत जा रहल अछि। प्राधिकरण मनोमानी किसिम से लाइन कटलाक कारणे व्यापार सब घाटा में जा रहल त राति में कामकाज करऽ सेहो समस्या होबा के संगहि पढ़ऽ में सेहो विद्यार्थी सबके समस्या भ रहल स्थानीय विद्यार्थी अमन शाह जानकारी देने छथि। जनकपुरक प्राधिकरण के कर्मचारी सब लोड शेडिंग के समयावधि बाहेक सेहो दिन में घंटो लाइन कटैत अछि। अछि। एहि विषय में प्राधिकरण के जानकारी करौला बादो ओ सब कुंभकर्ण के निद्रा में सुतल अछि आ देरी क रहल बताओल गेल अछि। प्राधिकरण किछु दिन एम्हर सब वोल्टेज में गड़बड़ी आ अनियमित लाइन काटि रहल अछि। स्थानीय सब बेर बेर जानकारी करौला बादो अपना के कोनो मतलब नहि रहल प्राधिकरण कहने स्थानीय सब उपराग व्यक्त कलक अछि। उपराष्ट्रपति परमानंद झा राजनीतिक निकास के लिए राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव उचित डेंग उठाव पर बतौने छलखिन। दल सब लंबा समय धरि देश के निकास देबा नहि सकला से आब राष्ट्रपति के डेंग उठाव पर अवस्था आयल उपराष्ट्रपति झा बतौने छलखिन। रिपोर्टर्स क्लब दांग में कयने साक्षात्कार कार्यक्रम में उपराष्ट्रपति झा दल सब संग चुनाव में जाय के निष्कर्ष निकालने रहितो कुर्सी के खेल में लागल टिप्पणी कयने छलखिन। राष्ट्रपति दल सबके बेर बेर दबाव दैत आयल रहितो दल सब गंभीर बना नहि सकल कहैत उपराष्ट्रपति झा आब सेहो दल सब चिंतित नहि बनत त देश में दुर्घटना अयबाक खतरा रहल बतौने छलखिन। नवलपरासी के नारायणी नदी में आयल बाढ़क कारणे जोखिम में पड़ल दक्षिणी क्षेत्रक सर्वसाधारण सबके अवस्था बुझब प्रधानमंत्री डाक्टर बाबूधन भट्टराई आइ उपचारित टोली के संग नवलपरासी पहुंचल छलथि। संघीय सद्भावना पार्टी के अध्यक्ष उद्योग मंत्री अनिल झा जनकपुर चुरोट कारखाना संचालन में आबद नहि सकत ठकुआ कयने छलखिन। मंत्री झा सरकार कारखाना के संचालन में आना के प्राथमिकता नहि रहल बतौने छलखिन। जनकपुर में पार्टी के कार्यकर्ता सब संग भेंटघाट करा आयल समय संचारकर्मी सब संग बातचीत करैत ओ एहन बात बतौने छलखिन। ओ नेपाल के संपूर्ण बंद रहल कारखाना सब संचालन में अयलाक बादो जनकपुर चुरोट कारखाना संचालन में आबद नहि सकबाक ठकुआ कयने छलखिन। मंत्री झा कार्यालय के व्यवस्थापन कर्मचारी सब मिल क नहि सकल त भाड़ा में देबाक जानकारी देने छलखिन। सरकार सार्वजनिक स्थान में सुर्तीजन्य पदार्थ में रोक लगलाक बादो कारखाना संचालन कर समस्या भेल अछि। आइ विश्व पर्यटन दिवस। दिगो विकास के लेल पर्यटन आ ऊर्जा कहवाला नारा के संग नेपाल में सेहो विविध कार्यक्रम के ई दिवस मनाओल गेल अछि। भिनसर पर्यटन दिवस के अवसर पर सरकारी अधिकारी आ पर्यटन व्यवसायी सहित के रैली निकालल गेल छल। आइ नेपाल आबय वाला पर्यटक के लेल सरकार विमानस्थल में विशेष स्वागत कयने छल त पर्यटन दिवस के अवसर पर आइ पर्यटन कार्यालय धनुषा विशेष कार्यक्रम के आयोजना क ई दिवस मनौलक अछि। आइ कार्यालय भिनसरे जानकी मंदिर के प्रांगण में अंतर्क्रिया कार्यक्रम का आजु कार्यक्रम सार्वजनिक कयने छल। पर्यटन कार्यालय धनुषा एक साल के अवधि में एखन धरि पर्यटन सबके लेल किछु काज कर नहि सकल बतौने छल, मुदा आइ कार्यालय जोड़ तोड़ सँ कार्यक्रम दिस लागल छल। पर्यटन कार्यालय के प्रमुख आ लेखा प्रमुख के मिलो मतलब में पर्यटन कार्यालय लाखों के हिनामिना क रहल अछि। सरकारी कार्यालय के सब काज पूरा क पर्यटन के लेल आयल रकम सबसँ सालों से हिनामिना भ रहल अछि, मुदा संबंधित व्यक्ति एखन धरि मौन रहल अछि। सूडान आ दक्षिणी सूडान के राष्ट्रपति सब बीच 4 दिन लंबा वार्ता के बाद विवादित दूटा विषय में सहमति भेल अछि। ओकरा सब बीच भेल तेल उत्पादन आ सीमा सुरक्षा के संबंध में सहमति भेल दुनू पक्षक प्रवक्ता जानकारी देने छथि। अन्य विवादित विषय में सहमति होबा बाकी रहितो इथियोपियाक राजधानी में भेल वार्ता के क्रम में मुख्य विवादित दूटा विषय में सहमति भेल छल। मुख्यतः तेल के स्वामित्व में विषय में विवाद भेलाक बाद बीतल वर्ष सूडान से दक्षिण सूडान विभाजित भेल छल। ओकरा बाद दुनू देश के बीच में सीमा तथा अन्य विषय के लऽ कऽ समय समय में युद्ध सेहो होइत आयल छल। अब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 31 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेरसँ। बंदी गृह के विद्यालय में परिणत करऽ पड़ल समाज कल्याण मंत्री नेउपानी के कहब। नेकपा माओवादी द्वारा नेपाल में भारतीय सवारी साधन प्रवेश में रोक लगाओल गेल प्रति तराई मधेश मुस्लिम संघ धनुषाक आपत्ति। प्रतिपक्षी दल सब आश्विन 15 गते करत आंदोलन कार्यक्रम घोषणा। नेपाल की सुरक्षा कमजोर रहल भारत के दावी निर्णय भ निर्भीक भ जीव लेल गंडक क्षेत्र के बासिन्दा सबके प्रधानमंत्री भट्टराई के आग्रह। आ जनकपुर में भऽ रहल अनियमित विद्युत कटौती प्रति स्थानीयवासी सब आक्रोशित। एहि संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरिक लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू? बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।